सुपौल में एकटा राक्षस बाप अपना बेटी के गला मरोड़ कऽ हत्या कऽ देलक। सुपौल के सदर थाना क्षेत्र के कर्णपुर गांव में एकटा हैवान पिता 20,000 रुपया दहेज के खातिर अपना 3 महीना के बेटी के गला दबा कऽ हत्या कऽ देलक और भागे के प्रयास करऽ लागल, लेकिन घर वाला सब उनका दबोच लेलक और पुलिस के हवाले कऽ देलक। आरोपी पिता दोसर बेटी होय से परेशान छल और एहि कारण ओ अपना बेटी के ननिहाल में जाकर हत्या कऽ देलक। बताओल जा रहल है जे कंचन देवी बेटी के दूध पिला कऽ घर में सुता देने छलथि। शौचालय के लेल ओ बाहर गेली और लौट के अयली तऽ बच्ची के नाक से खून बहि रहल छल। ई देख कंचन के होश उड़ि गेल। कंचन बतौलनि जे ओ जखने बेटी के देखलनि तऽ ओ मृत छल और पता चलल जे ओकर पिता द्वारा ही हत्या कऽ देल गेल। पुलिस एहि पूरा मामला के छानबीन कऽ रहल अछि। उसका हस्बैंड मारे हुए। उसका हस्बैंड तुम मारा है, तुम नहीं मारे। क्या नाम है जी तुम्हारा? नाम बोलो। सर प्रभास कुमार। घर में सुतल रहे, बेटी के पिया के सुता के निकलि गेलियै रहे, घर से चलि गेलियै वने। ओ अदरी में हमरा बेटी के मारि देलकै। एलियै अखन तक गेलियै घर देखै लए, हमर बेटी मरल रहे।